एकोटा काम धंधा नहि, नहि किचनके काम करै छै आ नहि दुआरि दरवाजा पर काम करै छै, नहि माल जालके कुटी। एकटा जमनका छौड़ा जे छै, मालो जालके नहि पानि देलक, नहि कुटी सानी देलक, नहि बुढ़िया दुआरि दरवाजा पका टहल केलक। जे करी अंगना घर भनसा भात आ चूल्ही कोल्हा माल जाल आ घास भूसा चौरी चाँचर से बस गरे बज्जर खसा देबै हमे। आ तब भोरे भफेलहा करिके देबै ने एकरा आरके। भोरे बज्जर खसल रहै छै घरमे, दालि दर खाइ ताइमे तऽ से कि पेट अजबार न रहै छै। हेलो। टुन टुन। हाँ, मोबाइल अइते लगमे। हेलो। हाँ, की हाल खबर डार्लिंग? बड़ खराब छै डार्लिंग के हाल खबर। मर की भेल ये? की भेलिए, ओते दिना विदेशमे कमेलिए, घर दुआरि सब बना लेलिए, एकटा तऽ कैमरा वाला मोबाइल तक तऽ हमरा कीन के देबे नहि करलिए। ई फोकटिया मोबाइल हमरा देने छियै, लिको आ फिको मोबाइल। फोन कर ले, फेंक दे कोन के। एवरी दाबी अहाँ का 67,000 के मोबाइल हम भेज दै छी, बुझलिए? सब दिना तऽ यहाँ सएह कहै छियै, 1 लाख के आ 67,000 के आ 50,000 के मोबाइल, लेकिन आइ तलक हमरा हाथमे कहियो मोबाइल नहि छै। मायसँ दैसँ फुर्सत होइए यहाँके? मैं कहीं मोबाइल नहीं देख देबै, आ उ छौड़ा के नहीं देख देबै। छौड़ा कहने रहे मोबाइल भेज देले भैया, अखनी देलियै ओकरो नहीं भेज देलियै, बुझलिए? चुपे चाप। नहि तऽ हमरा भेजिए नहि दिअ, ओकरे भेज दियौ, बुझलियै? हमरा नहि भेज दिअ किछो, ओकरे भेज दियौ। ओकरे से माइए के शौक से हेनता भाइए के पूरा करू, हमरा किछो नहि। ये ना खिसिएबै तब हेतै, सुन ना। एना खिसियाइ छै, हम कोना नहि खिसियाइ छी? डार्लिंग, सुन ना। मुँहे टा मे जे छ से कर, डार्लिंग आ बेबी आ सोना जानू आ मानू। एने सुन ना डार्लिंग, नहीं अथी करू ने, तकलीफ करबै तब हेतै। कहू तकलीफ नहि करबै। अहाँके माया प्यार, अहाँके मुंह देख कऽ हम विदेश में छियै, नहीं तऽ हम रह सकतियै? नहि रह सकती। आइ काल्हि हमर मुँह देखना छियै कहियो जे हँ केहन छै, नीक छै कि बेजा छै, लटल छै कि मोटायल छै? सो तक लोकके वीडियो कॉल आ मोबाइल रहै छै तऽ देखै छै मुँह कान। आँय, एकटा फोकटिया मोबाइल देने छै, ओहिमे कथी देखै छै? एकटा फोन करै छै कखन तो काल 1 मिनट आ 2 मिनट हमरा संगे। ओए, ओकरा बिलक्षणा काका के अंगना जान, ओकरा पुतोह के बड़का मोबाइल छै ओ। हाँ ये घरवला कमेतै विदेश में हमर, हम जब लोक अंगना लोक कभी हमर घरवला के कने फोन लगा दे वीडियो, लाज न होइए बजतै? जिंदगी से मरि जतियै ना से नीक छलै। बाजैत छै, शरम न होइए से। एना कतौ लोक बाजै, ले राखू फोन, राखू। हाँ, लिअ ने, राखि दै छियै हमे। लिअ, राखू। नीक बात कहै तऽ भरऽ छूटै छै। जाउ ने, बड़का मोबाइल 10 हाथ के मोबाइल हमरा कीन के देने छै। कमा कमा के तऽ माय के एते हजारिये नौकरी दै छै करेजा मे के ले सब शौक सेहनता पूरा कर। हमरा खटैत खटैत एहि घर मे एकदम से देह मे जान आ मांस गुदा कतौ नहि रहल यऽ। बजल कहै छै कि लोक घरवला विदेश कमाबै छै तऽ छहर आ महर करै छै, ई लै छै, उ लै छै, गाना जेवर मोबाइल सब किछु। हमरा बज्जर खसल छै। एहिमे बुढ़ियाके कोन गलती छै? हमर घरेवलाके गलती छै। आ ओ बजलियै हम एते खिसिया कऽ, ओ फोन राखि देलकै। एक बेर करै छै हम फोन, नहि करबै फोन दोहरा के ने ओ एबो नहि करतै अपना मनसँ। हेलो, फोन राखि देलियै तमसाके। सुनू ने कथी कहै छै, चलि नहि जाउ आब घर आ से एबै ने तऽ मोबाइल बोलू सङ्गे ने नहि आब। चलि जाउ, कतेक कमेबै आब? भऽ गेलै, बहुते कमेलियै, बुझलियै? आब नहि कमाबैके जरूरी छै। यौ, घर चलि जाउ। आ वहाँ से आबऽ लगौ ने, आबैत कला तऽ मोबाइलो ने नहि आबियै एगो बड़का आ पैसा तैसा एकोटा खर्चा नहि करब, घर एकोटा पैसा नहि भेजब, बुझलियै? एकटा नहि। एहि महीनाके बादमे अयबै। अच्छा, ठीक छै। एते लिए तऽ राखि दै छी, आ कखन तऽ फेर बादमे फोन करब। हम मायके कहबै जाइ छियै, भौजी की की कहै छलै। माय गे, कह ई चिकन ठोपी जहियासँ भैया विदेश गेलै दै छौ फोन अपना आरके? आँय? कहियो ने को दिना। आ अखनी की कहै छलौ फोनमे भैयाके से बुझली? फोन आयल रहै? हँ, की हेतै पैसा टका, चलि ने आबू विदेशसँ, से कहै छलै भैयाके। आ नहि एबै तऽ नहिरा चलि जायब। आँय गे माय, हमर एकटा मोबाइल कहलियै भैया पठा देलक तऽ अखनी धरि नहि पठा देलकै। आँय, आ ओकरा कहै छलै जे से मतलब चलि आबू मोबाइल लए कऽ, आब हे ई लए कऽ, हे उ लए कऽ कही। दिन भोरो आबै छै, साँझो फोन आबै छै, एको दिन कहै छै जे माय कहैए रहलै गप कने वएह ने कहितियै रहे जे माइयोके दही मोबाइल। ओ तऽ बेईमान छौ, बेईमान। खैर नहि कही, विदेशमे छै, बुझलिही? भगवान करू ने खूब निक सुख, खूब बढ़िआँसँ कमाबऽ, हँसी खुशीसँ कमा कऽ एतै, से नहि कही। वएह छियौ, विदेशमे छै। तऽ विदेशमे छै तऽ ई कोन बात भेलै गे? नहि देलकै तऽ नहि देलकै, कीन देबो, कते टेंशन देबा? चलि जेतै तऽ हमर पढ़ाइ लिखाइ सब चीज बर्बाद नहि हेतै क्या? फोन करै छलै तऽ सुनली ने, भैया नीके छौ ने? नीके छौ किछो हमरा सुनलियो ओते बात। तोरा तोरा कोन जरन होइ छौ? जरन होइ छौ। ओ विदेशमे छै, तोरा कोन जरन होइ छौ? जरन नहि होइ छै गे, ओ चलि जेतै। चली सुनही, ओ चिकन ठोपी की कहै छौ भैयाके? की कहै छै? कहै छौ चलि आ, नहि कमाबऽ पड़तै आब, से कहै छौ। की कहै छै? चलि आ? हँ, चलि आ। नहि सुनही कमा। तब कथी, तऽ हम झूठ बजै छियै? चल तऽ अखन हम लऽ आबै छी। रे तिल बिखनी। हँ। तिल बिखनी, बेटा छियै हमर, जन्मेलियै हम, पोसलियै पाललियै हम, आ छै विदेशमे, दर्द होइ छै तोरे? एकरे खटक पड़ै छौ, एकरे खटक। एतेटा जे घर बनलै, कथी के बनलै? कथी के बनलै? जमीन जे हमर लेने घर छै। वाला कमेलकै 10 साल विदेश में रह के, तब ई घर बनल छै। घर बनलै, कहली आब एक साल और 2 साल रहते, 1 बीघा जमीन कीन देबै। तब ने घर में माल गुजारी से खेबही आ माल गुजारी से हम ही टा खाइ छियै, यहाँ नहीं खाइ छियै, यहाँ का बेटा नहीं खाइया। हमर घर वाला कमाबै छै, 10 साल विदेश में भ गेलै, असगरे हमे राड़ जका जिंदगी काटै छियै। के देबै बजे? तोरा कथी छौ, बूढ़ भ गेलही? आँय, तोरा कथी छौ, जवान छी तो हे? जेना इएह तू जे छियै। एकटा रहती ने महतैर महतैर जे हमरा बेटी मानती ने, तऽ तू हमर सब दुख आ सुख बुझती जे हमर बेटी छै। उ कना के जमान में असगरे रहै छै। तोरे खाइ छै आ डेगे लड़ै छै। डेगे गनै छै। तऽ सुतले रहै चलि छियै। आ। हम हँ, तऽ सुतले याद रहै रखबै। छियै। बड़ हलुक लागलो, चलि आ। बहुते कमेलकै। ओकरा खेत के जे बेना देने छै से टाका कतऽ से ये? बियाना आब एकरा पठाओ विदेश या आब एकरा हाँ, ई कमेतै, हमर घरवला नहि तोरा कमेतै। कहला से जेबै विदेश। नहि कभी तऽ हम हमर घरवला नहि कमेतै। देखी, हटि ले माय, हटि ले। कभी हटि ले तऽ तोरे कहाँ से देखत रहे हमर घरवला 10 दिन में आबै छै कि नहि आबै 10 छै। दिन में आबै छै हाँ, घर आ पर। नहि एतै ने, 1 2 3 अगर नहि एतै तऽ एहि घर में हम नहि रहबै। एतऽ से हम नैहरा चलि जेबै आ एकटा फूटी कौड़ी नहि घर में पठबऽ देबो घरवला के, तब मलगजा मारैत रहियै। ए नहिरा चलि जेतै तऽ हमर घर जेना बिलटि जेतै, बर्बाद। एकरे पर छै एक हमर घर। नहि जेतै तऽ ठीक। पैसा तब तोरा अगर पता घरवाला चलतौ। विदेश से नहि एतै जे राज काज छोड़ि कऽ विदेश जेतै। एकरे कारण से हमरा लग मोबाइल टा घड़ी टा जे नहि देतौ किछो ने, एकरे कुछो कारण। ने नहि दिया देबो कुछो ने। नहि कुछो दिया ने। देतै किछो ने। तोरा पढ़ लिख ने, तोरा तोरो कबार में हेतौ ने, तू जागीरे करिया सरकार। नहि तऽ केहन के कहै छै चलि हमर आबू, घरवाला चलि टाका आबू। देलै तऽ छोड़ि देत ना, नहिरे चलि जेबै, हमे नहि रहबै एतऽ। तऽ चलि न जाउ, केकरा सुनबै छियै? हाँ, केकरा यहाँ के किया सुनाब, यहाँ किया छियै? नहिरा जब हमरा बाबू। घरे वाला नहि रहतै तऽ ई धान आ खेती आ पथारी कथी हेतै? लए के। 4 दिन तऽ की नहिरा हेतै? हमरा करब। की हेतै? हमर जमानी दे जगह रह, अखनी 10 साल भऽ गेलै विदेश गेला, एकटा धिया पुता हेतै तऽ जो चलियो, जो ने आँय? कथी लए हमरा एते चलियो गै, तोरा की हेतौ गै निसोखनिया, तोरा की हेतौ? चलियो जो। हम ना छियै बिन धिया पुता वाली, घर साँझ भए गेल। लोक टोला पड़ोसा के लोक हमरा की कहिए तऽ केहन छै, एकोटा धिया पुता नहि होइ छै। घर के बर्बाद करे वाला एने एने जल्दी जाइ छै। घर के बर्बाद करे। दुनिया कहीं के नहीं तऽ छुए नहि छै कहूँ सब। चलियो जो। जो। पसारल कोन नाटक? चल न रे, हमरा नाटक। बेटा से मतलब छै, नाटक बेटा से बाली। मतलब जाबो 10 बीघा अगे के छोड़ ना, लेबै तब नौटंकी बाली से नहि लाग। आबै ने। चल। नहि छी तोहर बेटा, नहि छियौ, सब बेटा छियौ भाई। अपन महतार कहूँ एहन करै छै, 10 आदमी बेटा के 10 10 साल लाग राखै छै, आबै छै चर्चा के नाम चर्चा नहि लै छै। नी शौक नी आ गए के नहि तन के छै। कहियो कहै छै हम अपन घरवाला के चलि जाय तऽ ई दुनू माय बेटा नी शौकबा नी शौक नी आ यही नगे दशा करै छै हमरा। कोन कर कोनटा कर कोन टीकन तान मे हम चलि आयल छी तकर ता नहि छै। घरो वाला तऽ हमर दुख बदर कछुआ बुझै छै जे चलि एबै विदेश सँ, देखैत रही ने, नहि एतै आब तऽ हम नहि रहबै घरमे, हम चलि जाइत रहबै नैहरा।